उठू तो पहिले, ये उठो ना। भोर होई ने के ठूसे के शुरू कर दे तू। कथी भेल कनिया? कथी भेल या? लाल पुर्जा कहाँ या? हम क्या न गेलियो कनिया, रखना तो तुहे रह ना। हे, हम रखले छली सिरहाना तर में, सिरहाना तर में से की के लेल की चोर ला गेली? अही ले ले छी, चुपचाप लाल पुर्जा निकाल के दियो ना तो हमरा से बुरा कोई न होई। हे कनिया, विश्वास कर न, हम कथी करबे लाल पुर्जा राखि के, कह न। हे, प्यार से कहै छी, लाल पुर्जा दऽ दू, न तऽ हमरा से बुरा कोई न होइत फेर। कनिया, हमरा बात पर विश्वास नहीं होइ छ, हम लेने नहीं छियै तऽ हम देबऽ कतऽसँ? चाहे तू मार गरियब, हम नहीं लेना छै तऽ देबऽ कतऽसँ? घर में से जे लाल पट्टा लऽ जतै की बाहर के चोरल ये घर में? के अही दुनू मतारी बेटा ले ले होबे? हम सबटा बात बुझै छी, अहाँ सब ने लात के भूत छी, बात से माने वाला नहीं छियै। से कहै छै कनिया, हमरा नहीं छ मालूम, शिवा से पूछियो ने, उ छोरा राखने छै की। हे तू हो तू कनिया के बोलू, हमरा नहीं बोलू, बाजै छियौ। कथी लए कनिया एना करै छै? बिना सतियो के हमरा पर लागल रहै छै। जेहो खाइ छलियै मुरही, ओहो अनकऽ भोग कऽ। आइए ये सिरहाना तर में हम लाल पुर्जा धल छली, काहे रहल लाल पुर्जा? रखने छी तू आ पूछे छै हमरा से, हम क्या नहीं गेलू की भेलो की नहीं छै। हे, हमरा नहीं चढ़ाओ की, हम सबटा बात बुझी छी। अहाँ दुनू मतारी बेटा मिली भगत क के आ तब लाल पुर्जा चोरा लेल छी हमरा से, से हम नहीं जानी छी। लेकिन तू मुंह में ताला लगा ले, तोरे सन के चोरनी हमर मतारी नहीं है। हे, तो हम सिरमा तर में रखले छली या त के बाहर के चोरा के ल जतै कि ले ले हबी अहीं के अहाँ के मतारी रे? एकटा बात सुन ले, तू जेना पटपटायल फिरे छै लाल पुर्जा के लेल, तो जिंदगी में तोरा लाल पुर्जा कहियो नहीं मिले वाला हुआ। नहीं मिलतै? के की कहली लाल पुर्जा के साथ? कहू ना, हमर मन बैठल जाय। ये बोलू ना की कहलियै? की केलियै तो से सुन आब। घर में जतेक झगड़ा लड़ाई होइ है सबके जड़ ही लाल पुर्जा रखने कतऽ है? आ एकरा जाइ छी आगिमे जरा देबै, नहि रहतै बाँस नहि बजतै बौसली। लाल पुर्जाके चक्करमे हमर घर बर्बाद भऽ गेल। ठीक, सब झगड़ा हमरा सबके खत्म। आब जे है ने मुर्गी के फुरफुरनिए निकलि जेतै। बड लाल पटा लाल पटा घोज खेलकै, जमीन लेतै, लले आब जमीन लैत रह। इएह ने काल छलै हमर माय जे एते दुख सहलकै, एते तकलीफ सहलकै अहीके कारण। आइ तऽ गेलहुँ, आब सबटा सोचल प्लान जे है ने मौगी तोहर चौपट भऽ गेलौ। माय गे माय गे, हम की सोचले छलियै, की कऽ देलकी कबर जरुआ। आय दिमाग के पैदल आदमी अपना पैर पे अपना कोदारी मार लेलकी के दैया। एहन मूर्ख इंसान हम कतौ नहि देखले छलियै दुनिया में, जे अपने नसीब के अपना हाथ से खराब करते। के दैया के दैया के हमर लाल पुरजा के दे दिस कभी हम दैले छलियै कि जान गेलै मोती भय भरस्ट भऽ गेलियै एकर कि कथी भऽ गेल, लाल पुरजा के जरा देलकी। हमरा हमरा माय के बीच में अगर जे दरार पैदा करते तकरा सोझे हम रास्ता से हटा देबे। बाप रे बा, my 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 कर ले छी जे जिंदगी माये चला दे तू तोरा, ओकर जिंदगी तऽ खत्म भऽ गेलै। तो अपना जिंदगी ला सोच ने आप केना कऽ के अगाड़ी बढ़बे, केना कऽ के रहबे से बात। उ जब मरला के बाद कथी करबी तू, केना के होतू संपत्ति तोरा? हमरा बेसी दिमाग नहीं खराब कर, चुपचाप ऐसे उठ के चल जो। हमरा की करे के है की नहीं करे के है हम खूब अच्छा तरीका से जाने छियै। हाँ करही बा, बहुत बुधियार छै, बुधियारी वाला काम कर ले, जे मनुष्य कर ना। कथी कहियो तोर कपार हम आय खाना खा ले खाना जो तो अपन मतार के के खाना। यै कथी भेल गा, एना केला बजै छी? गे एगो बात तू ये कहत, ई घर है ती धर्मशाला, कोई अइले आ भरि पेट खा के आ चलि गेले? अपना घरे कहाँ कोई अइले गो से अहाँ एना बजै छियै? तोहर माय के हम कते सेवा कैलियो संपत्ति के लागी ने, लेकिन हमरा मिललै गाय बेइज्जती। एहिके मतलब अहाँके सेवा पछाड़ी संपत्ति के लोभ लालच छुपल छल गा नहीं? गे पागल, आइ काल्हि के समय में बिना मतलब के के सेवा करी से कहत तू हमरा? सुनू, ओकर समय खराब छलै, दिन खराब छलै, तऽ ओकरा हम सेवा केलियै तऽ ओकरासँ आब हम हिस्सा फाट लेबै से कहू तऽ? से हम जानती नहीं होती, तोर माई के सेवा कह के हमरा संपत्ति नहीं मिलते हो तो बाते में मार के फेंक दी, लेकिन घरे नहीं हम लके अती। एक तो दहेज नहीं दिलको, लेकिन हम ई सोचली कि थैक फुसला के सेवा कह के संपत्ति लीती, लेकिन तोर माई तो पानी फेंक दिलको ओमे। अहाँके से संपत्ति के भूख रहा तऽ अहाँ हमरा पहिनैते कहती, ओ हमर माय छलै, हमरा जतऽ होइती ततऽ हम माय के लऽ कऽ रहिती, लेकिन अहाँके एहि घरमे नहि रहिती। माय के लागी हमरा जे करऽ पड़ती से हम करतियै, जेना कऽ राखऽ पड़ती तेना कऽ रखतियै। तू जे मतारि लऽ के बाहर रहिती तऽ घर में कथी काम तोर मरल बाप आके करतौ? आय कहने हम की भेलै कनिया, कथी लए कानै छह, की भेलै रे? हो बाउ देखो ना बड़ी देर से कहनी है आ समझाबी छी तो बात नहीं बुझिए। हम तऽ ई पूछै छियौ भेलै कथी आ कथी खातिर हु कानै छै? हो हम कहाँ कुछो एकरा कहली आय, एकरा तो माय के याद अभी तब कहनी है। ए तऽ से बात छै कनिया, ठीके कहै छह, तोहर हमरा ओ अपना घरे गेलै बढ़िया भेलै, न तऽ एहिठिन के लोग रे देखतियै कहते कि देखह बेटी जमाके घर पर से लोग ताना मारितियै, एकटा दुख एकटा सुख भूखल दुखल बना अपना घरे में छै वएह ने बढ़िया भेल। एहे कनी नीक से समझा दो एकरा, ई जुत्ते फुसे के हमरा दिमाग तभी से खैने हब। कनिया की कहलियै हम सुनै छह? हाँ बाबू। मायके ख्याल आब जे छै से मनमे से हटा दहक, बुझि गेलह? अपन राज काज कर आ भनसा भेल छै तऽ खियाबऽ, हमरा भूख बड़ी जोर लागि गेल छै। होते बाबूजी खाय ला दियो बाबू के खाय लागी। रोज कितना छोट भऽ गेलै, आरो लागले है। दालि तऽ चढ़ा देलियै गैस पर, नूने लाबऽ ला भूलि गेलियै। जाइ छी नून लाबऽ, हेतै कि नहि दुकान में? जा केना भूलि गेलियै हम। जा ई के सुतल है रास्ते पेरे में, बुझाइए तऽ मास्टर भैया है। है ई भैया नहीं हो सकैया, कहला कि भैया तऽ कोई दारू के हाथो नहीं लगबै है। नहीं नहीं ई तऽ हमरा बेहम है, देखै छियै। जा ई तऽ भैया है। भैया भैया उठो ना भैया। भैया कथी भेल भैया से ना पड़ल छी रास्ते पेरे? कनिया चलते चलते माय गे माय कते गन है। भैया अहाँ तऽ दारू बहुते पीने छियै, कहियो नहि पिए वाला आदमी आइ कथी भेल से दारू पीने छियै? हम दारू नहीं पिए छी, एगो सार के बेटी जे है ने हमरा दारू पिए पर मजबूर करे, ए दुआरे पी लेली। भैया ई तऽ गलत बात है ने, केतनो आदमी के टेंशन रहल दिक्कत रहल दारू नहीं पिए के चाही ने। अहीं बुझू तऽ अहाँ के इज्जत गाँव में कते या आ लोग बुझत तऽ कथी कहत? इज्जत हमर रहिते एहन जन पूरे समाज में हमरा घर वाली के चलते हमर माय घर से चलि गेलै, की हमरा टेंशन नहीं होते? उठू भैया, एहने रास्ते पे नहीं सुतल रहू, उठू उठू उठू। लिअ भैया रसे रसे घरे चल जाओ, हमरो जाए के है दुकान। केहन है उ चंदा दीदी, अते निमन भैया के पढ़ल लिखल आदमी के दारू पिए पर मजबूर कर देलकै, कते खराब है उ। धत। तले ई लबै छै, तले ई साग काटि लू बना लू। घर के आँच के ना ध्यान नहीं देही तो एके रधे पसैर गेल। देखै छी, देखै छी, पकबो करतै। घर से रह निकलि गेल, कैला एलियै तऽ? कतऽ जाउ? घरे नहि आउ तऽ कतऽ जाउ? मतार गेल घर से भागि के तऽ एते दिन टाइम लगा देलक आ यहाँ तुरंते चलि एलियै। रहती कि नहीं अहूँ कुछ दिन? हम माय जकाँ थोड़ी छियै। माय सनके सोचके आदमी हम नहि छी, हम अलग किस्मके आदमी छी। आइये अहाँ दारू पी के आयल छी, देखै छियै केना ने केना बजै छी अहाँ। हँ, पिलियै, टेंशन भऽ गेलै तऽ। चंदा, हमरा से गलती भऽ गेल। माफ कर दियौ। ये हमरा तऽ आब लगैया अहाँ कहियो अपना मदारी के चलते हमरा मारि देब। अहाँके मरऽ से पहिले हम अपने मरि जेबै, लेकिन अहाँके नहि मरऽ देब। ये जब अहाँ हमरा से एते प्रेम करै छी तऽ अहाँ अपन पूरे संपत्ति हमरा नाम पर कऽ दियौ ने। अहाँ कथी लए एते टेंशन लै छी? हम सब संपत्ति अहाँके नाम पर हम कऽ देब। माय कते दिन जीबे करतै, पूरा संपत्ति हम अहाँके नाम पर कऽ देब। हँ तऽ अहाँ ठीके कहै छियै, बुढ़िया तऽ आइ ने काल्हि मरिए जेतै, ओकरा दू कर खाइ से मतलब है ने। चंदा, अपना दुनू आदमी के बीच में माइये है दरार बनल, तऽ एना करै छी, माइये के जे है ने रास्ता से हटा दै छियै तऽ ठीक रहतै ने? हँ ये, हँ ये, अहाँ से हमरा इएह उम्मीद छल। कते बढ़िया बात बजली। ये बड नीक है, हम नहि समझलियै अहाँ हमरा एते मानै छियै। बड नीक सोचलियै, हमरा मन खुश भऽ गेल, गदगद भऽ गेल बहुत मन। मन खुश है? बहुत। बड मन खुश है? नहि नहि नहि। हम तऽ चाहै छलियौ कि तोरा मन में की हो से उगलबाबी हम। तोरा आइ तक खुश कर देबो। ये मोने कऽ दे। हे पापी अधर्मी, तू विश्वास केना कर लेलही कि हम अपना माय के हम अपना हाथ से हम खून कर सकै छियै? खून कर सकै छियै हम? ये नहीं मारो, नहीं है, गलती भऽ गेल, हमरा से माफ कर दू। ये हमरा मन में वो नहीं है से अहाँ अपना माय के मारि दू। सचो कहै छी, विश्वास करू ना। तोरा तोरा मन में की हो छै तऽ हम पहिले तो बुझै छलियौ, आखिर तो अपना मुंह से हमरा कहि देलक। तोरा तोरा हम की करबो से आब तू जानबी। माय, माय, माय। मामा कते जोर जोर से थप्पड़ मार लगे, दोनों गाल से देलक। हम चोरबा दारू पी के आला, सबटा बात हमरा मन में सुख लागल झूठ बोल बोल के। गे गे थसकी, गे गे, सुन ना, गे गे, रुक ना। तोरा कह दै छी, तू हमर पछाड़ी न कर। गे, कथी कहलियो? सुन न पहिने हमर बात। हम तोरा कह दै छी, ओना हमर हाथ त न पकड़ कर, बुझला? देख, हम तोर हाथ नहीं पकड़बो, लेकिन तू हमर बात तो सुन। देख, हम तोरा कथी कह चाहे छियो। हाँ, कथी कहे चाहे छ? बोला, जल्दी बोला। कथी कहलियो कि हम तोरा बहुते चाहे छियो। संद कथी कहला? फिर से बोला त। हाँ गे, हम तोरा चाहे छियो, हम नहीं तोरा से प्यार करी छियो। आइ हो, तू कते पापी आदमी छ। तू तो हमर भैया समान हेबो ना, तोरा तो घर परिवार सब कोई ह, तब हमरा पछाड़ी केला मरे छ? देखी, ऊ है नहीं, लेकिन हम ओकरा एको रत्ती नहीं चाहे छियै। ओकरा से हम बियाहो नहीं करैत रहियै, लेकिन हमर बाप जबरदस्ती ओकरा से बियाह करैने। हम तो तोरा पसंद करी छियो। देखा भैया, जे तोरा दिमाग में चल रहल है ना, तू निकाल दे, बुझला? ठसकी ओहन में से नहीं है जेहन तू सोच रहल छ। आ एगो बात, शादी एके बेर होय है, 1000 बेर नहीं, तो हमर पीछा करना छोड़ द। गे, तू बीच में भैया कैला हमरा कहै छी? भैया हमरा नहीं कह, हमरा बहुते दुख लगैत रहे अब। ठीक है ना, तोरा दुख लागे है ना, तो हाँ भैया हम तोरा नहीं कहब। ओना तू रास्ता पे हमरा बदनाम नहीं कर, बुझला? लोग देखते तो कथी सोचते? गलते ना सोचते हमरा बारे में। कत तक कोन सार बजी तोरा बारे में? सार कोई बजले ना तो गर्दन काटि देबे आ कोई तोरा पर औरियो देखेते ने तो ओकरा तो मारिए देबे साफे से हम। हे हम तोरा गोर लग के कहै छियै, तू हमर पीछा करनाइ छोड़ दे, बुझला? गे धसकी गे सुन ना गे, ई छोरी हमर बात केला नहीं बुझी है, लेकिन टेंशन नहीं, आइ निकाल एकरा तो हम अपन बनाइए के छोड़बे। आते दिना तो पुतोह को बोझ लगे छलिए, आब तो बेटो को बोझ लगे लगली, बोले अलग लगली। तब जिया के कथी करू, कथी झूठे हम सबके याद करी छी। हमर मर जानाइए से सबके भलाई, यदि हम जिंदा रहबै तो परिवार में कहियो हंसी खुशी नहीं होता। माय माय तू हमरा छोड़ के कतऽ चलि गेलही माय? तोरा कोनो दुख तकलीफ भेलौ माय तो तू हमरा कहितै। माय तू केहन बेईमान भऽ गेलही माय जे हमरा छोड़ के तू चलि गेलै माय। अब हमरा के गाली देतिया माय, के गाली देता, केकरा काहे देबियै माय, ये केकरा मार देबियै माय। भगवान के ये मंजूर चले नहीं कानू ए बाबूजी ए माय चल गेले, हम जी ना हम आगे माय जी नहीं कानू बाबा नहीं कानू ए केकरा माय कहबै या बाबूजी। हे भगवान, जे कदम हम उठाबऽ जा रहल छी ओहिके लागी क्षमा प्राप्ति छी, माफ कर दे भगवान हमरा। एहि दुनिया में हम जी के कथी करू और केकरा लागी जीव? सब एहि दुनिया में स्वार्थी है। जे बेटा के 9 महीना पेट में राखि के जन्म देली वह बेटा के हम बोझ भऽ गेली। जमाई के नीक समझली लेकिन जमाइयो हमर कसाई निकलल, बेटियो बेटा के संग हमरा पठा देलक। केकरा लागी जीव, जी के गति करू। नहीं, हमर मर जाना ये ठीक है, तब सब खुश रह पाबते, न तो नहीं। अब हमर मरो सिवा कोनो रास्ता नहीं खुजल। ए बिजली, ई तू की करा जा रहल छी? मरे है उ इंसान जे कमजोर रहे। कथी तू कमजोर छी? कथी करू एहि दुनिया में जी काम करबै कथी? मरे सिवा हमरा लागी कोनो रास्ता नहीं, हमर रास्ता नहीं रोकुआ। तू अपन पुतोह के खातिर अपन प्राण त्यागै छी, ई तू गलत कर रहल छी। ई कदम तू नहीं उठा, हम कह रहल छियो। कौन पुतोह कौन बेटा? कोई नहीं हमरा, कोई नहीं, हम अकेला छियै दुनिया में। तू आत्महत्या नहीं कर सकै छी, तू संघर्ष करके ई जिंदगी जी, बुझली? हाँ, हम छी कमजोर, छी कमजोर, हम मरे चाहै छी, हम जिए नहीं चाहै छी। ठीक है, तू मरऽ चाहै छी तो जो मर, लेकिन एगो बात कान खोल के सुन ले बिजली, तोरा समाज के आदमी नहीं जिय देतो, थू थू करतो, जिंदगी भर तू कलंक ला के मरबिही। नहीं, हम ककरो बात नहीं सुनबै, ककरो नहीं, हम अपन मन के बात सुनबै, मन के। ले जो घर जो, अच्छा तरीका से जिंदगी जी। ठीक है, अब हम नहीं मरबे, जते दुख जते तकलीफ काटे पड़ते न ओते हम काटबे, लेकिन नहीं मरबे। अते कमजोर हम नहीं भऽ सकै छी। हमरा यहाँ बर्दाश्त से फाइल भऽ गेलो, कते बर्दाश्त करी हम? इससे पहले तो मैं रहे निकल गेल तोरे कारण, आ फेन अखनी घर पर नहीं कतौ चलि गेलै उ तोरे कारण। बर्दाश्तो करे के सीमा होई, जब बर्दाश्त करथे तो तू सर पर चढ़ गेला, लेकिन तोरा आब उ दिन बिसरऽ पड़तौ। पूरा सर पर चढ़ना तोरा हम निकाल देबो। हे पापी, तोरा अखुन तो कहै छौ कि माई अब है तो माई से प्यार पकड़ के तू माफी मांग, माई के इज्जत करही, मानदान करही। अतेक दिन तक तू हमरा देखोही नाटक, लेकिन तोरा ई पता हो कि जितना हम नाटक देखबो तितना इतना तोरा तो ऐसे मतलब छाउर तक तोहर नहीं मिलतो। ये हम बात बुझ गेली, अब आइ दिन से नहीं होती एहन गलती। माय माय माय, बहुत बड़का पापी छी, चाहता हमरा सजाय देना, लेकिन हम माफ कर दू माय, हमरा से बहुत बड़का गलती भऽ गेल। ये माय, हम अहाँके नहीं चिन्ह सकली। ये माय, हमर माय तो बचपने में मरि गेल, हमरा नहीं कहियो माय के ममता मिलल, हम माय के कदर नहीं कर सकलियै। वही हम अहाँके गोर लगै छी माय, हमरा माफ कर दू, हमरा से बहुते बड़का गलती भऽ गेल। आब हमरा बुझाय हम कते बड़का पापी छियै माय, माय। उठ, हम तोरा माफ कर देलियौ। ये माय, हमरा माफ कर देलियै ने साँचो के? कन्या तू नहीं कान, हम तोरा माफ कर देलियौ, चुप भऽ जा। माय, हमरा बुझाया हमरा दिल से नहीं माफ कर ले छी, अहाँके चेहरा भी तो उदास है, हमको लागे के छी माय, आखिरी बेर हमरा माफ कर दियौ। चुप न कन्या, तू अपन गलती स्वीकार लेला, उहे हमरा लागी बहुते है। चुप नहीं कान। माय माय, माफ कर देली ना हमरा। भऽ गेलै कन्या, चुप न। माय, अहाँके भूख लागल होय तऽ अहाँ बैठो, माँ लागी नाश्ता बना के ले ले अबै छी। कन्या, हमरा भूख नहीं छै, हम नहीं खेबो कुछो। नहीं माय, नहीं माय, नहीं एना नहीं बोलू, हम अहाँ लागी ले ले अबै छी नाश्ता बना के, आप बैठू 10 मिनट। माय देखलियै जे गलती केने है, आइ तऽ महसूस करऽ पड़लै ने ओकरा कि हम गलती केने छियै। कुछ भी भेलै फेर तऽ तोरे पैर पे आबि कऽ गिरलै। जे गलती ओ केलकै ओकर पछतेबा तऽ ओकरा एलै, लेकिन तू नीक से रह माय घरमे, तोरा कोनो तरहके दिक्कत होइ हो, तकलीफ होइ हो, कोई भी समस्या तोरा होइ हो, तऽ तू डायरेक्ट हमरा कह, ओहि समस्याके समाधान हम करबै। ठीक है, नाश्ता लगाबे ह, नाश्ता कऽ ले, हम अबै छी कनि चौक दिसन से। रे शिवा, हमरे जनमल हमरे सिखाबै छै, तोरा मनमे की चलै छौ से तऽ अच्छा तरीकासँ हम जनै छी। ओ तऽ आन घरके बेटी रे, माफी माँगि लेलकै, लेकिन तू हमर औलाद भऽ कऽ एते बड़का विश्वासघात केलही, कथी कहियौ आब तोरा सबके। खोलो ना माय खोपा, तेल लगाइए दै छी केस में। छोड़ि दह ने कनिया, खोपा बान्हले छै। होती माय, तेल के छोड़ि दै छी। चलू ने कल पर कपड़ा सब खींच देब, नहा लेब, पानी भरि देब तऽ। हे कनिया, रौद उगतै तऽ हम अपने नहा लेबै, जा ने कोनो काम टहल सब करिहे जा, कथी हमरा पाछा लागल छह। कथी अहाँ अपने नहा लेबै माय, हम छी ने अहाँके नहाबै लए, चलू ने। अच्छा कनि कलामे जेबै नहाय लए, जा काम टहल सब देखिह, काम धंधा सब पड़ले छ। होती माय, जायब तऽ कहब के। होतै, तेल लेने जा। मायके कते दिन गेला भऽ गेलै, कहियो फोनो नहि केलियै। देखी फोन लगा कऽ माय केना है। ए तू कथी कर छी मोबाइल लके आ के केला फोन लगबी छी? कहाँ कतौ कर छी मोबाइल लऽ कऽ, मायके कभी फोन करै छलियै। माय से कोन काम हो गया आ कैला तू ओकरा लग फोन कर छी? कैला माय से हम बात नहि करि सकै छी आब। कैला तू करबी बात? एगो बात तू हमर सुन ले, तू बात तू अपन माय से, तू अपन भाई से या तू अपन भौजी से कैली ना तो तू बिसरि जो हमरा। कैला की से अहाँके एहन कोन गप कहि देलक भैया? कोन गप? तोहर भाई नहीं हमरा बेइज्जती कलको आ तू ओकरा से बात करबी, तो आते हिम्मत भऽ गेलौ। देख मौगी, तोरा एहि घर में रह के हो ना तो तू अपन भाई के, भौजाई के आ तू अपन मतारि के बिसरऽ के पड़तौ। ये एना कैला अहाँ बजै छी? एक रति बतियेला से, दू बात बतियेला से कथी भऽ जाइ है? कैला तू बतियेबी? लू होते हमरा अहाँ जोरे जीवन बिताबऽ के, हम नहीं बतियेबी। उ बात तू बुझ जो, आइ दिन से देखलियो तोरा नैहरा से बात करी तो पिट्ठी के मैल छोड़ा देबो हम। केहन बेवकूफ आदमी है, हमरा एगो माइयो से नहीं बात कर दे है। माइयो से बात कर लगी हमरा ई रोकै है। माई के ममता की चीज होइ है से उ क्या नहीं गेले, जे बुझी माई के ममता तकरा नहीं माई के याद अबी है। ठीक है, एगो शादीशुदा औरत के लेल घर वाला से बढ़ि कऽ कोई नहीं रहे है। उ जब कहीं माई से नहीं बात कर तो हम कनी दिन नहीं बात करै छियै। नहीं बात करबै माई से तऽ की भऽ गेलै, कम से कम हमर घर परिवार तऽ बचल रहतै नहि। कथी करै छियै? देखै छ ने वरना सब मोइल भऽ गेलै, खींचै छी। ये माय, केहन बात ये माय, एनी आउ तऽ। केहन बात करै छी अहाँ माय? माय जब हम घर में छेबे करी खींचे वाली ई सब, तऽ कथी लागे अहाँ झूठे के परेशान होइत रहै छी? हे कनिया, तू तऽ अपने भरि दिना काम टहल करैत करैत थाकल रहै छ, तोरा कैला परेशान हम करिय? एते कपड़ा तऽ हम अपने खींच लेबै। एकर मतलब माय अहाँ हमरा माफ नहि कैले छी। यदि अहाँ हमरा माफ कैले रहिती तऽ एना नहि बोलती। सब दिन अहाँ पहिलका बात मनमे रखबे करब। कनिया तू ओना कैले सोचै छ? तोरा माफ तऽ हम उहे दिना कऽ देलियऽ। जा काम कर, हम करै छी काम। खींच। माय सुनू ने, यदि अहाँ हमरा माफ कऽ देले छी तऽ जाउ, अहाँके नाश्ता धऽ देले छी असोरा पर, खाउ गऽ, हम खींचबी कपड़ा। तू हो न कनिया एकदम एक जिदाहा आदमी छ। ला खींचो। ए भौजी। हाँ बुआ। भौजी एनी कतऽ गेल छली? खेत पटबी छी ने बुआ, तऽ उहे देखऽ गेल छली पाटि गेली की केना है। आइ भौजी अहाँ खेत पटबऽ गेल छलियै जानी भऽ के? हाँ बुआ। आ भैया आर कथी करे हबे? पुरुष भऽ के घर में बैठल हबे? अहाँ तऽ जानिते छियै कोठिया भैया के कोनो फिकिरे नहि रही, खिखिर जकाँ नि फिकिर रही, तऽ की कहू। भौजी एगो बात कहू? हाँ बुआ कहू न, कथी कहऽ चाहै छी? कहली भौजी अहाँ में आ भैया में प्रेम भाव नहीं हबे अभी? नहीं नहीं बुआ तेहन कोनो बात नहीं है। अहाँ तऽ जानिते छी सब दिना से उ नशेरी है, तऽ आब एने प्रेम भाव के कोन बात है, अहाँके आब कथी कहू। देखू भौजी आब अहाँके हम कहै छी खुलता खुलती बात, भैया जे हबे न ओ हमरा पर गलत नजर से देखे हबे। हम ओकरा भैया मानै छी लेकिन ओ हमरा बहिन नहीं माने हबे। से बात है? आइए बुआ एहन बात छलै तऽ अहाँ हमरा पहिनहिते से केला नहीं कहै छलियै? भौजी हम कथी कहले कि एक दिन ओना करते, दू दिन ओना करते, नशेड़ी है तो सुधरि जेते, लेकिन हमरा तऽ लागल ओकर मानसिकते ओहन है, बुझलियै, ओहि कारण से। ठीके बुआ अहाँ हमरा भन्ने कहि देलियै, हम ओकरा समझाबऽ बुझाबऽ के कोशिश करबै। भौजी एगो बात और, उ न राति बिराति हमरा घरो तक ठेक जाय है, टोला पड़ोसा के आदमी देखते तो कथी सोचते? ओहि कारण से भौजी हम गोर लागि के कहै छी भैया के समझा दो, नहीं तो कहते ठसकिए गलत है। ठीके बुआ हम ओकरा समझेबै। ठीक है तो भौजी समझाबे के कोशिश करब। हम तो सोचै छलियै से ई नशेड़िए है, लेकिन नहीं, नशा के साथ साथ लड़की बाजियो करे है। सुनू ना दीदी। हाँ कनिया। कहलिए गो दीदी अहाँ तऽ एक नंबर के खराब आदमी छी। कथी भेलो तोरा से? हम कथी कह देलियो तोरा से? हम बड खराब आदमी छी। कहू तऽ दीदी हम काकी कनिया अहाँ के बारे में बतियाइए लेली तऽ अहाँ कोन काम केलिए हमरा के साथे? नहीं नहीं हम पूछै छियो कनिया, केकरो घर परिवार के बारे में तोरा उखाई करे के के अधिकार देले हो? एहि समाज में जे खराब है ओकरा खराबे कहते नहीं, जे बढ़िया है तकरा बढ़िया कहते। अहाँ खराब छी तऽ कहली ग। बउआ दोसर नहीं लागी, चंदा नामी हमर, हमरा बारे में जब सुन लेलियो एन्नी ओन्नी लबड़ी फुसियाही करी तो झोटा पकड़ के यही रास्ता पर याद रखियो। अहाँ हमरा कथी घिसियाबै? अहाँ के तऽ हम बाद में देख लेब। ए जा जा, तोरा धमकी से बड़े हम डराय वाला छी। देखै छी कोन कोन पुलिस प्रशासन के बोला के लबटा कथी कह छी चंदा के। चंदा, अपना दुनू आदमी के बीच में माइये है दरार बनल, तो एना करै छी माइये के जे है ने रास्ता से हटा दै छी। ठीक रहतै ने? माय। हाँ बोल ना। आइ तोहर मन कैला एते उदास हो? तोरा फेनो कुछो कहलको हा? नहीं, ओ कथी ले कुछो हमरा कहते? कथी भेलो तोरा? बाज ना। माय आब तऽ देखै छी कते नीमन सब कुछ ठीक भऽ गेलै, ओ तो हो तोरा मानदान कऽ रहल हो, फिर भी तोरा देखै छी हम जे मन छोटे रहे हो, आखिर कुछ ने कुछ तऽ कारण जरूर है। ओ तऽ पराया घर के बेटी है, ओ हमरा मानदान करे चाहे नहीं करे ओकर धर्म है। जब अपने कोख के औलाद बेईमान भऽ जाए है तऽ की करते एगो माय? एना तू केला बजै छी? हम तऽ तोरा अपन जानो से ज्यादा मानै छियौ, फिर भी तोरा मुँह से एहि ढंग के शब्द निकले हो, आखिर कारण की है माई? हम समझ नहीं सकली कुछ बात के। सब कुछ कहला से नहीं होइ छै, आदमी के व्यवहारो से झलकि जाइ है जे अगाड़ी के इंसान की बाजि रहल है या की करि रहल है। एहन कोन बात है माई जे तू हमरा खोलि कऽ नहि कहै छी, सिर्फ मनमे रखने छी? लेकिन हमरा तऽ अपना बुझाइए कि आइ तक अपना मायके प्रति हम कहियो कोनो जे है से एहि ढङ्गसँ नहि सोचने होबै जे हमरा मायके तकलीफ होतै, दुख होतै हमरा प्रति। हमरा तऽ तेना नहि बुझा रहल है। अगर माय एहन कोनो बात है तऽ तू हमरा बता दे कि बेटा हमरा एहि चीजसँ तोरा प्रति तकलीफ है। छोड़ ई बात सब। हमरा समझमे नहि आबि रहल है कि हमर माय हमरा प्रति एते दुखी किया छै। मायके किछु नहि होइए, कोनो एहन रहै से कुछ शब्द हमरा मुँहसँ निकलले नहि है, फिर भी हमरा मायके तकलीफ किया के भेलै? बौआ हिनर जी। कह ने काका। की कहबो, तोरा आरके तऽ शहरमे रहै वाला आदमी छी आ हमरा आरके एहि गाम घरमे ओ शहर तऽ एकटा सपना हमरा आरके बुझै छियै। की कहियो ई बात सब। काका सपना के कोन बात है हो, शहरों में थोड़ी ने बैठा के ढोवा दे है, ओतो कामे करऽ पड़े है, बुझलह? बड़ मेहनत करऽ पड़े है तब पैसा होय है। कते नीक बात तोह कहलह। कहब इन्हर जी, कहब। एकटा हमर निकम्मा कोनो काम के नहि ई पोठिया, कोनो ठाम 10 टका कमेतै तब ने धिया पुता सब मिल कऽ गुजर बसर काटतै। कुछ नहि करै छै, साफ निकम्मा छै। हम नहि कुछो करै छी घर में तो तूहे जाके खेत पता दै छ। रे पोठिया, बाबूजनी लोग एना बात करे है? आ तू नहीं देखै छी तभी से हमरा जरील कर रहले, फेंक फेंक के बात कर रहले आय। की भऽ गेल बाउ हो नै? ए बौआ हिंगर जी, ई नहि छै एहिठाम सुधरै वाला बात, बुझि गेली? देखै छी केना केना बजै छै। काम घरमे रहि एलै ने, साफे एकरा कोनो समझ नहि छै। एहिसँ बढ़िआँ तू अपना संग नेने जो आ 2 पैसा कमोमे कोनो ठिना काममे लगा दिहे जे कमेतै बाबू, ओहिसँ नीक हेतै। हेतै काका, देखबै हम कोनो जोगाड़ लागतै तऽ। दहऽ ने ओकरा। बाबा बाबा मरि गेलै, कनिया गई पाइ गेल बाबा, कनिया गई बाबा गई माय गई माय गई। ए की केली हिया? चाय फेंक के सौंसे देह धर के जे मारब सब समेटा मुंह भांगि देबो। मनुष्य बने के नहि छौ अथी क्षमता तोरा। एकरा ने हम 20 दिन कहि देने छियै कि हमरा चाय दिए ने तऽ मीट कऽ के दिए। एकर ध्यान कतऽ रहे हो? घर में चीनी ना है आय? मुँह केहन लगैया सर के? ए चाय में चीनी नहि छलै तऽ दोबारा चीनी नहि पड़ि सकै छलै चाय में, जे देहर के नीक से झरका देलही रे। ए अब बेसी रे बाजा बुढ़बा कह देलियो रे, चल दारू चाय के जा रहै छौ। जेबे करबी ने साला सब न तन कनिया लहरैत है तो अस्थिर से जा घर, हमर तुरते हम दवाई लए कऽ मलहम लए कऽ आबै छियै, लगा देबै। बाबूजी हिनका हम गोर लागि के कहै छियै, हमरा एहि घाव के मलहम नहि, मन के घाव के मलहम है तऽ हमरा आनि देतै बाबूजी। बाबूजी हम बहुते सही लेलियै, हमरा बर्दाश्त से फाजिल भऽ गेलै बाबूजी। कनिया अहाँ बर्दाश्त करै छौ बहुत बढ़िया, बेटी में या पुतोह में कोनो फर्क नहीं छै। तोरा जे करऽ पड़तै, जहाँ तक हम सकबै तोरा हम सब चीज कए देबऽ। कनिया बेटी तू कोनो टेंशन नहीं ला, जब तक हम जिंदा छियै हम कल जोड़ कऽ विनती कए कऽ कहै छियै तो एहि घर में रह, तोरा जे कुछ कमी कमजोरी हेतै हम तोहर पूरा करब। बाबूजी हमरा एना नहीं हाथ जोड़ते, अते दिन से तो हम ओही के मुंह देख कर रह गेलिए। कहली नहीं हमरा एगो बाप है, मताई रहे, सब चीज बाबूजी हम ओही के मानलिए, लेकिन आब नहीं बर्दाश्त होते बाबूजी। कनिया जहिना एते दिन हमर बात मानैत एलहन हँ तहिना आइए टा मानि जा। आ हम जाइ छियै तुरंत दवाइ लाबि कऽ दै छियै, लेकिन ई घर छोड़ि कऽ नहि जा, हम से कहै छियै। जा तू घर, हम दवाइ लए कऽ आबै छी। पोठिया। कथी? तू केहन केहन आदमी छी रौ? केहन आदमी छी? कथी हम केलिए से? बिना कसूर में तू एकरा केना पका देली कहता? पकैती नहीं। कहता ई तोरा कथी केने छलो से तू एकरा बच्चा झोंकि देली गा? रे घर वाली हमर, तोरा अते केला दया माया लगी ओकरा पर? ठीक है तोहर घर वाली हो, लेकिन एहिके मतलब नहीं कि तू ओकरा पर दमन करबी, शोषण करबी, बुझलिए? गलती तोरा में पोठिया। हमरा में गलती? ई गलती ओकरा में है। एना देखी घर परिवार में सब कुछ एना कर, चल माफी मांग ली है। कैला हम जे भी माफी मांगा उनके उन काम हम नहीं करी छी। देखी पोठिया, तोहर घर वाली केहन हो, कते नीक हो, कते व्यवहारिक हो से हमरो मालूम है। तू एना नहीं एकरा पर दमन करही। अरे सर तू जे एना बजै छी तो हमरा बुझायो तोरा हमर घर वाली के चक्कर चली। देख पोठिया, झूठो फूसो के इल्जाम हमरा ऊपर नहीं लगा, जो हो नहीं सो हो के। तोहर घर वाली केहन हो, कते व्यवहारिक हो, तकरा पर तू दाग लगाबि रहल छी रे। रे सार तू ओते बात के नहीं घूमो, हाई जे ओहन बात नहीं तो हम तोरा खुशी खुशी दान कर देबो। रे तोरा हम नहीं बुझे छलियो कि तोहरा ते घटिया सोच हेतो। आइ दिन के बाद तू हमरा ल नहीं है से कहि देलियो। रे सार जो ना जो सार, तू बेसी सतबरता बनी छे। 2 दिन कथी तू शहर में रह गेले, तू आब हमरे बुद्धि सिखबी छे। हे भगवान, तू हमरा साथ केहन केहन खेल खेलै छ। अते दिना तो हम सोचे छली हमर पुतहुआ आन घर के बेटी है तो हमरा साथ नफरत करे है, लेकिन अपन कोई के जन्मल अपन नहीं भेले, फिर तो वो आन घर के बेटी है। अब ई बात हम कहिए तो कहिए केकरा, अपने मन में छुपा कर रखे पड़ते। नहीं कथी करू, कुछो नहीं समझ में आवे। हमरा बेटा के की भ गेलै? अते दिना कहाँ हमरा साथ कुछो करै छलै, कहै छलै। देखिए या है माय। हाँ कन्या, अंगना में खोजे छली हम अहाँ के। कैला खोजे छल? कोनो काम छ? कोनो काम न है माय, चलू न खाना खाए के लागी भ गेली भनसा। चलू न माय, उठू न। हे कन्या, हमरा खाए के मन नहीं करे छ, जा न तू सब खैया जा। जा माय, केहन बात बजै छियै, खा लू न, न तऽ खाना ठंडा जती, उड़वा जती खाना। तऽ ठंडाइए जेतै तऽ कथी भऽ जेतै कन्या? हमरा तऽ वएह आदत लगाबै के है ने, कते दिना गरम भात गरम तरकारी के आस राखबै। माय केला ना बजै छी? अहूँ के मन में माय कथी सब चलित रहैया कि जान गेली हम। चलू न चलू, उठू उठू न, दुनू सास पुतोह गरमे गरमे खा लेब खाना। चलू छोड़, अहाँ जाइ छी, छोड़ न। चलू चलू, अहाँ गाड़ी चलू, हम पछाड़ी पछाड़ी। कनिया छौ न घर में? कनिया। हाँ काकी, कथी भेल काकी कहू ना? बैस न। नहीं बुझल, आइ काल्हि बिजली के अते मानदान करे छै ओकर पुतोह जे बाप रे, कहे सुने से बाहर। मानदान करे है के काकी? हमरा तो विश्वास नहीं होइए। अच्छा माइनो लू कि उ मानदान करबो करे है तो कोनो न कोनो चंदा दीदी के प्लान हेतै। देखो कनिया, आब किछो कर से तो हमरा मालूम नहीं छे, लेकिन जेहने दुख दै छलै ने ओहने सेवा करे छै साउस के। नीक बात है ना सेवा करे तो। हम सोचे छलिए घर में एलै तो पहिनते जगती दासा करते काकी के, लेकिन भगवान करे ओकरा सुख देलके। नहीं बुझल कनिया, झगड़ा के जड़ि तऽ रहै लाल पुर्जा, तऽ लाल पुर्जा ओकर बेटा की केलकै, लए कऽ जड़ि देलकै। तऽ आब करतै की, तऽ ओहि खातिर ओ ओकरा सेवा करै छै। बड़ नीक केलकै भैया लाल पुर्जा के जरा कऽ। आब मोटकी के दिमाग ठंडेलै। ई मोटकी कथी कहै छलै, हम संपत्ति लेब संपत्ति लेब, आब ने भेलै। हे कनिया, हमर नाम नहीं कहिह, बाप रे बाप, बुझि जे जेतै तऽ हमरा दुनिया के झगड़ा करतै। है काकी, अहाँ कला डराइ छी? आब हमरा ओकरा से डर नहीं लगैया। ओहि दिना भेटल छलै, खूब से झाड़लियै। हे कनिया, तोरा तऽ नहीं होइ छौ डर, लेकिन हमरा तऽ कलेजा काँपैया डर से। चलो हम एल एल रही, हमरा बेटी से रती बात करे दा एक। ए बात करबे काकी? हाँ। तऽ चलू ना घरे में। चलो जूतो तुम। मौगी कतऽ गेलै? अइया हम आधा घंटा से बैठल छियै, केकरो नहीं देखै छियै घरे, नहीं बाप के नहीं मौगी के। मौगी के आबत नहीं तो कतऽ गेल छली तू? ठसकी घरे गेल छली, काम छलै। गे तू लाबर से भेंट कर गेल छली ना। ये यहाँ पागल भ गेलिया। उनटे हमी पागल भ गेलिया। झूठ ने बाज कत्ता गेल छली से कब? ठसकी घरे त गेल छली, कते बाजी कहू? ठसकी के घर पाकिस्तान में है से तोरा 4 घंटा लगियो आय। ये अहाँ केहन बात बजै छी? अते दिना से यहाँ हमरा दुख तकलीफ देलिए, दशा करलिए, तैयो हम रहि गेलिए। आ आब कथी हम ओहन काम क लेबै? अहाँके हमरा पर विश्वास नहीं है? नहीं, तोरा पर हमरा एको रति विश्वास न। एगो बात ई कहत हई तोल के जते छौड़ा मर्दाबा हो सब तोर बड़ाई केला करी हो आय। एगो ऊ सार हमर दोस्त इनरजीत हो, वो सार तोर बड़ाई करित रहो। हमरा बुझाय ऊ सार जोरे तोर चक्कर चलै हो। ये अहाँ केहन बात बजै छी? जे नीक रहती तकरा दिया नीक के नहीं कहती से कहू त। तू ऊ छौड़ा जोरे फसल छी तै पर ऊ हमरा ल बहुते तारीफ तोर करित रहो। ये हम गलत नहीं छिए। अब अहाँ के हम केना के समझाओ? अग्नि परीक्षा दू तब अहाँ बुझबै। तोरा बनाए हमरा विश्वास न हो। तू अभी के अभी आई घर से निकाल, ओना मार के गाड़ देबो हम घर में। तोर बापो नहीं तू बचबा। ये ये ना केला बजे हम गोर लाग के कहै छी। ऊ गोर उर लागे वाला काम नहीं कर। ये ना नहीं कर, हम कतऽ जेबै? हमरा की है? कतऽ जेबे? जोरा तू अपन मतारी ला ओतऽ रहिए, हमरा निकाल कहि देलियै काज त बात बुझ निकल जो त निकल जो। हमरा घर से नहीं निकालू, गोर लाग के आगे कहै छी। आ जे ने के कभी रहम तेने के रहबै। तू रहबी लेकिन हम तोरा जोरे नहीं रहबो। एहन घर वाली हमरा नहीं चाहिए। निकाल ना से करी छी तू। हम कोई दै छी तो बात नहीं बुझै छी तू। तोरा आबै घर में नहीं रह देबो। तू अभी कभी निकाल जा। उठ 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 जब बात अंगना में घुर के तो तोरा कोनो बाप ने बचेतो। बाप रे बाप, कहै छलै हम मलकिने छी आ देखै छी नौकरानी जगती काम करैत। के उल्टे हमरा अंगना में आबि के हमरे ताना मारै छै। ताना कहाँ मार रहल छी? जे अहाँ के औकात ये से बता रहल छी। अहाँ कहै छलियै हम मलकिने छी, अभी तक कथी कर रहल छी? साउस के गोर दबा रहल छी तो कपड़ा खींच रहल छी। देख तोरा भला आदमी के काम हो ना तो हमरा अंगना से निकल जो, न तो ठीक नहीं होतो। कथी ठीक नहीं हेतै? ओहि दिन अहाँ तो बड़ कहै छलियै हम हार माने वाले नहीं छियै। आब केना मन बुझाय? मन ठंडा लेबै बाप घर से संपत्ति। के तोहर एते हिम्मत? तू हमरे अंगना में आबि के हमरे तू बाप जेबे? बाप तोरो तो हम ना बुझबी। निकाल भगले कता गे साउतिन आ ना लड़ हमरा जोरे। हमरे अंगना में आके हमरे ताना मारबे तू? चिन्हले है कहाँ हमरा? जे नस्ते क के नहीं धो देले तो हमरो नाम नहीं। सबटा सबटा हमरा ई गाड़ी बात ताना ई हमर मर्दावा सुना रहले न त ई साउतिन सब के हिम्मत है हमरा घर चढ़ के आए त हमरा ताना मारे। आ त के था बाप के बेटी देखले छियो। कते धा लगे छियै के बाजी, बड्ड परेशान। धानो उसने में इतना मेहनत लगे छै से बाते छोड़ दी। बाप रे बाप, 1 घंटा से चढ़ल अकेला उधियती। ई मर्दबा लाल पुर्जा तो जरा देलकी। हमरा हाथ पर हाथ धऽ के बैठला से हमर सब मेहनत पर पानी फिर जतै। नहीं एना नहीं छोड़बे हम, पहले एना करै छी। ई छोटका के आबे से पहले लाल पुर्जा केहनो के बनवावे पड़ते तो सब चीज न तो हाथ से चल जते, निकल जते सब चीज। कथी करै छियै? धान उसनी छी देखै छियै ना, बैसू ने एगो गप करे के है। कहू कथी गप करे के है? ये हम कथी कहै छी, देखियौ माय के बूढ़ शरीर भेलै, कभी कथी भऽ जेतै से के जाने है। आय माय के बूढ़ शरीर से तऽ हमहूँ बुझै छियै, लेकिन माय के अगर कुछ होतै तऽ हम कथी लए छियै? घर बेचऽ पड़तै हम बेच देबै, लेकिन माय के इलाज करेबै, हम कुछ हुअ नहि देबै। हमहूँ तऽ इहे कहै छी, शायद कुशायद के जाने है, माय के कुछो भऽ गेलै आ हाथ पर पैसा नहि रहल, घर बेचे के लागी लाल पट्टा पहिले चाही कि नहि चाही से कहू तऽ? हँ चाही। तऽ वहे कहै छी, माय अभी जिंदा है, माय के जिता जिंदगी जे लाल पट्टा बनि जाय कभी कोन चीज में काम देत। अपना सब अभी जड़ जवान छी, कते समस्या देखे पड़त नहीं देखे पड़त से कोनो ठीक है। केना बात के अनसुना कऽ के चलि गेलै। जब इते लाल पट्टा के नाम लै छियै तब तऽ कथी भऽ जाइ छै कि जान गेलै, साँप जेना सुनि जाइ छै ने, कथू नहि सुनाइ दै छै ने कथू देखाइ दै छै, तेना करे लगै छै। कहलियै माये, माय। हँ कनिया। कहलियै माय कथी करै छियै? या देखै नहि छौ तुलसी गाछी कहलियै उखाड़ि कऽ एकटा बाड़ीमे रोपि देबै, एहिठिना घौनगर भऽ गेलै। माये चाय बना दू अहाँ लागी? नहि कनिया अभी चाय नहि पीबऽ, पूजो कहाँ केने छियै, पूजा करबै तकर बाद पीबै। तऽ की होतै माय, पूजो कऽ के कहूँ चाय पी छी आदमी, पहिले चाय पी लू तब पूजा कऽ लेब। एहन बात बजै छै कनिया, पहिले लोग पूजा पाठ करि कऽ चाय पियै छै खाना खाइ छै, कि खाइए के पूजा पाठ करतै? नहि नहि माय, हम एहि लागी कहलियै कि देखै छियै अहाँके कते गैस बनि जाइए, ओहि लागी कहली पहिले चाय पी लेती आ तब पूजा पाठ करती, जान है तऽ जहान है माय ये। होते जा ने बनाबी ह, तब हम पूजो पाठ कऽ लेब जा। होती माय जल्दी जल्दी करू, ताले हम जाइ छी चाय बनबे के लागी। भगवान केहन हमर घर वाला है, केहन घर वाला देला भगवान, सुख के जिंदगी कहियो नहीं जिया देलक। हे भगवान हमरा कोनो रास्ता नहीं, आब नहीं रह जेबै, हमर भौजाई हमरा माय के चैन से रह नहीं दै है, हमरा उ कतऽ से रखतै? हम की करू नहीं करू, हमरा कुछो नहीं पुराय है। नहीं भगवान हमरा अब एहि दुनिया में कोई नहीं है, हम अब केकरा लागे एहि दुनिया में जीव, हमरा अब मोरो सिवा कोनो उपाय नहीं, हम एहि दुनिया में अब रहिए के की करबै भगवान, तोरा सिवा अब कोई नहीं है हमरा। छोड़ ना माई गप सब, तू कथी कहै छै हम बुझै छियै ने। कनिया शिवा तऽ नहि कहै छै, तूहे कह ने कोन बात छ? ये my हम ई कहलियै अहाँके जिंदगी तऽ कटि गेल, आब 2 दिन के जिंदगी है, आइ छी काल्हि नहि छी, भाभी संजोग के जानी। हाँ आँय हमरा सबके बहुते उम्र काटे के है। हे कनिया शिवा नहीं कहे है, तूहे कह ने कोन बात है? My हम एकरा की कहले रहियै, देखियौ अहाँ बूढ़ वृद्धा भेली, अहाँके 2 दिन के जिंदगी है, भाभी संजोग कुछो भऽ गेल, आइ छी काल्हि नहि छी, हमरा सब लए तऽ कुछो नहि है कागज पत्तर, नहि घर के नहि घरारी के नहि खेत पथार के, आँय आ बहुते भविष्य काटे के है, वही लागी एकरा कहलियै my अभी जिंदा है बना लू, कोन ठीक बिहान भेलै रहतै तब ने बैंको में धरबै, लोनो उठा सकै छी, कुछो करि सकै छी। गलत बात कहली माय तऽ अहीं कहू। फेन तू हमरा मूड नहीं खराब कर, लाल पटा बने भे जो न बनो ना, आ जहना जारि देलू फेन ओनाहिते फाड़ि के जारि देबो हम। हमरा घर के मैटर में तू नहीं पड़, लाल पटा बनबे के है नहीं बनबे के है से हम बुझबे ने। हमर भाई औतै तकरा बाद हम, हमर भाई आ my तीनू आदमी जाकऽ लाल पटा बनेबै। एहि बीच में जे है ने तू कोनो चुदुर बुदुर नहीं करिहे, वो हमर काम है, हम की करबै नहीं करबै वो हम समझबै। देखै छी माय, देखै छी केना बजी अहाँके बेटा, हम कोनो खराब बात कहलिए? हम तो घरे परिवार के लागे कहली ना, हरदम हमरा पर पिताए के बजैत रहै छै। तू परिवार के लेल सोचै छी से खूब बढ़िया जकाँ हम बुझै छियै। एहि परिवार के लेल तू नहिए सोचते, ओहीमे जे छै सबके भलाई आ तोरो भलाई। रे शिवा, कैले कनियाके डटै छी? जे बात बीत गेलै ओकरा उखाड़लासँ कोनो फायदा हौ? आँय, कनियो तऽ नीके बात कहै है ने, कोन बेजा बात कहै? चुप दुनू प्राणी। ये माय, देखै छी बात बात पर तऽ पिता जाइ है। आँय, अभी जे लाल पुर्जा जरा देलकी पीत खीस पर, आ पैसा जे लगतै केकर लगतै फेर बनाबे में? चुपचाप रह, बेसी नहि बाज। तू घरमे की काम काज हेतै से मतलब राख। घर परिवार केना चलतै ओ हम जनबै, हम अपना हिसाबसँ अपन परिवार हम चलेबै। जो चुपचाप तू खाना बनोगे। हे, हम कैला बाजब? आब हमर एहि घरमे वैल्यूए नहि तऽ हम कथी लागी बाजब? माय, तू एकरा मीठी मीठी बातमे नहि फंसी है, तऽ एकरा बातमे जे फंसबै तऽ फेर कोनो चाल चलि जेतौ। ताहि दुआरे ओ बजे है तऽ एहि कानसँ सुन, एहि कानसँ निकालि दही, बुझि गेलही ने? एगो बात तूहो सुनि ले, तूहो जे कनियाके डाँटैत रहै छी, फटकारैत रहै छी, निमन बात नहि करै छी। शिवा, मिलजुलि कऽ रह ने, सुख शान्तिसँ रह। अच्छा ठीक है, तऽ तू बैठ, हम कनि बाड़ीमे साग पटा दै छी। जो पटा दियो जो, सबटा राय साग सुखल जाय हो जो। अगर अहूँ सब चाहे छी नया नया मैथिली वीडियो सब देखे के लेल तऽ मैथिली शान यूट्यूब चैनल के जरूर सब्सक्राइब करी और साथ में रहल बेल आइकन के जरूर डोलाबी।